कऽ दै लेल, खेनाइ बना दै लेल। बुढ़बो गेलै हँ खेत परमे, तऽ भगवानके पता नहि कोन हम की कऽ देलियै। सबटा गहूँम सब मरि देखऽ ये, मतलब अहाँ सबके तनिको माया दरेग नहि है। बुढ़बा मरलै कि जीलै? की केलियनि हम से तऽ कहब। पूरा जे है गेहूँ डूबि गेल है। वर्षा जे भेल है, बिहार आन ओते ओते बारिश भेलै तऽ डूबिए जेतै ने। कहै छलै काल्हि कि बनवा दै छी जौन से, तऽ छौड़े के चक्कर में छूटल रहे। जौन सब घुटि गेल रहे कि नहि? तऽ गेलन तऽ खेते पर मे, हमरा तऽ कहने छी खेत पर मे। मतलब और हमरा जे है अहाँ मिर्गी उठबै छी, छोड़ा खेत पर गेलै। खेत पर नहि अकेले हम पाँचे पाँचे कऽ के जौन आब ककरो भीड़ रहल है, तते तते पानी लागल है से। हमरा कहलकै जे हम जाइ छी हम खेत पर मे, बाबू गेलै हँ आ गहूँम सब जाइ छै समटैले। तऽ बुढ़बा पागल है कि बमक ले गेलै, छोड़ि देलियै हम। हँ तऽ छोड़ि देथिन, छोड़ि देथिन। जखन हिनका सबके घरमे जखन इएह ड्रामे करैके छनि ने, जाए तऽ भगवान साथ नहि दै छै। हमर तऽ कोढ़िया कोढ़िया अपना रहै नहि करे है, नहि करे दै है, नहि कथी नहि। एगो कहे सुगर के गु नहि नीपे जोग नहि पोते जोग से शुरू से नहि अथी केलखिन तें दुआरे ने। हँ, आ हिनको सबके जे कहन कहै छलियै ने, 10 दिन पहिलेये कहने रहियनि जे कटबा लो, तऽ की कहलखिन? जन ओरिया जन नहि मिलै छै, जन नहि मिलै। सही बात छै। हँ, ओहो सब नहि उतरलखिन तें ने। आ एगो बात कहू तऽ ओतेक लगता लगा कऽ खेती केलखिन हँ, आ ताहिके बाद गेलै ने सबटा गेलै। आब हमहूँ आब भीड़ घुर लए नहि जेबै, बुझलियै ने? छोड़ि दियौ, जब ओकरा पर पड़तै ने, जब बड जब रोटी खेतै, चपाती बना बना के तबे सबके खाइ, सब खाइत रहब, सबके आगि लऽ कऽ पेटमे ढारि। हम ही टा खाइ छी, हमरा कहै छी से हम से कहै ला छी। हम तऽ ओकरा पर बसायल छी, मन तऽ ओकरा पीठी तक सामने मे कहतुन ओकरा ओकरा ताश खेले से फुर्सत होतै तब ने। हमरा की पता ताश खेले लगे कतऽ मरे। अहाँके कहि के गेल हन कि जाइ छी खेत पर? हमरा सएह कहलकै जे हम जाइ छी बाबू छै खेत पर। जे कहियो नहि से लोहिए मे, मतलब कहियो आइ तक खेतो पर गेल हन? हमरा की पता कतऽ के के खेल खेलै जाइ। हँ तऽ छोड़ि दियौ, खाना पीना बंद कऽ दियौ। बनेलियै नहि ने? नहि, हम जाइ छी, तरकारी सब काटि आयल छी, कहली जाइ छी बनबै ले। फेक दियौ, फेक दियौ। आ आबै है तऽ ओकरा धिपले धिपले लोहिया सब। तऽ एहि घरमे लिखले छै से राइ खेती भेनाइ जे राइ खेती तनको धरि फिकर नहि कि हमर बाप बुढ़ारी मे एन्नी ओन्नी करे है। नहि हेतन तऽ अपनो दू चारि गो जोन के देखथुन, आ केनाहु गहूँम के समेट लौत, ओ सबटा ओकरे आ जेतै पानि मे। हाँ, यही गेलियै कहे हम पानी मे नहि टपब, तबियत खराब भऽ जायत, सबटा सड़ि जेतै। एक तऽ कोइ जन नहि मिलै छै आइ काल्हि, एतेक छिड़ियाइ छै ने। एक तऽ बिहाड़ि तेहन उठलै हन कि एहि मे का पाँजा ओहि खेत मे चलि गेलै, पता है नहि चलै अपन पाँजा है कि ओकर पाँजा है, तेहन तेहन लेला भऽ गेल। हँ तऽ ठीक छै, तऽ देखथुन दू चारि गो जोन के। ठीक छै, 150 रुपया जादो लगतै तऽ कहथुन लऽ कऽ कऽ दै लेल। तखन से भूकै छियै कि नहि भऽ रहलै ने। अपने सब बाप ते भीड़े पड़तै छौड़ा, हम जेबै तखने होय वाला है, नहि जाय वाला है जौन ककरो नहि। सुखल खेत में तऽ काटे ला जाइते ने रहे। तऽ कहथुन तखन हमरा नहि कादो खींच के जेतै जौन। खराब लागैया, की करी नहि करी, हमेशा ई घरमे किछु किछु होइते रहै छै। आ हम एना एना कऽ के ताक छी कि आब एतै कोइ तब एतै कोइ, आ एलै हन एको। अब के जतऽ देखो हम जाइन खेत पर मत नहि बनतै नहि देखा लाट साहब के कहाँ जाइ छै? ओ कतौ नहि गेल छलै, बाहरे गेल छलै। कैला कथी भेला? हँ, घूम गेला बाहरे, घूमे से पेट भरि जेतौ। कथी भऽ गेला? घरमे बैस कऽ कथी करियै? अरे खेत पर हम गेल रहियै, पूरा पानि से डूबल है खेत, पूरा जे है तहस नहस भऽ गेलै। हम कथी करबै? हैं, पानि ऊपर छै की? आरियो तऽ काटि देती, पानि बहि जेतै। हम थालो कीचमे केना केना पाँच ऊपर केली, जौन एको गोरिया रहलै। बुझाइ छै जैसे तोरी वाला के कोदारि हम चलाबऽ वाला है, अरे हाथ में ठेला पड़ि जाइ छै। तोरा कनिया के हम कहि के गेल रहियै कि हम जाइ छियै खेत पर, छौड़ा के कहि देबै, कहलको छल? कहने छलै, बिसरि गेलियै। किया नहि बिसरबै? कथी किया नहि कहिता? नहि कहने छलै कि सैर जाइ छल। जे कहने छलै तऽ कहने छलै, बिसरि। हँ तऽ जाही कहि देती कि नहीं कहने छलै। झूठ कथी ले बचिए? अहाँ हमरा की कहि गेली हम खेत पर मे जाइ छी? कहने छलहुँ, आब बिसरि गेलियै, चलि गेलियै दोसर। गेलै ने सबटा गहूँम भऽ गेलै ने, दहा गेलै ने। एहिमे हमर की गलती छै? अहाँके नहि गलती यऽ। काल्हि की कहने रहै कि जौन काटि देलकै, छोड़ि दहक, आइ नहि बढ़ेतै, जेना बड रौद तोरा लगै छै। देखा, एहि सबके बारेमे हमरा नहि सब बात नहि कयल कर। जे रोटी जे खेबै गरमा गरम से कतऽ से देब बना? खाली हम ही खाइ छियै, हम ही। नहि, कोइ नहि खाइ। हम जाइ खेत पर। देखलिए बोली, सुनलिए केहन टेढ़ बोली बोले है, हम ही खाली। तऽ नहि होइए तखन जोन के ताकि कऽ आनियौ, जाउ किछु तऽ करबै कि ओरियाई। बात करब। जब घुमबी ने घरे घरे, नहि भेटतौ तब पता चलतौ। हम जौन ढूंढिएगा, जौन के जे छै हाथ पैर पकड़िएगा, साथ तऽ जौन सब जे छै नहि देने अहाँ छै। ढूंढबै तऽ अहाँ जाके तऽ कह सकै छियै ने खेतमे काम अरे ई हमरा पता है कि जौन एकोटा नहि होतो, होइबो होते, बैठलो होतो तऽ कोई नहीं तैयार सब होतो। खेतक ई होते अनाज दुनू बाप के एलै, चलै छी घरमे आ एलै। चल पूरा 5,000 कम से कम आड़ि पर धऽ देबै, सूखि जेतै, बान्हि देबै, कम से कम जएह कुछ एकोटा भऽ जौन रहल देखा के ना, एकोटा जौन हाथ में लागि जेतै तऽ आदमी भऽ जेतै हैं। तऽ ओरिया गेल ताश खेले एकदम बैठ बैठ के ताश। ओ ताश के ताश ताश भरि दिन करैत रहै छै हैं। ये खाना तना कहली ने बंद करो, नहीं छोड़ि दै छियै, नहि बनेबै। मलबा खाना खा कऽ जा रहल छियै।